झूला नहीं कनिया हमरा डर हो जाता गए गए मटकी गए गए हमरा बाबू के उतार देने गए नहीं गए नहीं चलते नहीं चलते बाबू नहीं चलते नहीं देखे जा देखे जा हमर बाबू होता बाप फाड़ के झूला झूला दे छे, झूला बाबूजी झूला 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 बाबूजी झूला हे, झूला झूला दे छी हम कस झूला झूला देबै कच को बाबूजी संभाल को हे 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 तोड़ देलकै ना हमरा बाप तोड़ देलकै हमरा तोड़ देलकै बाबू बाबू की बला हो बाप रे अब लेनी के देनी पड़तै यार अब लेनी के देनी पड़तै हमरा जाय कतौ तैयो तू साइकिल लऽ कऽ बहुते दर्द करे आब बाबू के झूला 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 तू सुनो चलै हमरा हमरा कपड़ा हमरे कपार में छला सटल हमरे कपार में मारत मारत मुंह फुला देबो एक थोपी में मुंह फुला देबो बाप रे बाप गाड़ गाड़ी तोड़ देलकौ ना गाय के हाथी तोड़ देलका आय बुझा का जाय चले भाई लो जाय छी घुमैला से दोसरे चीज बहुत लगा देखा देखा अब की करबा गाय के हाथी जब तोड़े देलका तो बानर वाला हाथी तोरा जोड़बा देबा बुझला आ तोरा के कहने तोरा साइकिल पर बैठे ले के कहने गड़िए छला कोने चले गड़िए ओकरे बात तू करे छ बाबू कोने चले झूला कहे न झूलने छी एक तो हमर कनिया है कना अकल बाकल बता सनकल ढालेल आ ओकरा बात पर तू साइकिल पर बैस जाइ छ उ तऽ कखनो जान लऽ लेता हमर तऽ जान लै पर तुलि जाय कना तोहर नहि लऽ लेता जान जे जाने लो लगाम की करे रे बौआ रे बौआ की करबा चल चल डॉक्टर लगा जेबै साइकिल पर बैठा लियो चला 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 देखै जाक देखै जाक साइकिलो के तोड़ि देलकै आय अब केना हम एहि पर दूध हम पहुँचेबै आय बाप रे बाप आब कोनो कर्म के रहै देलकै कोनो कर्म के नहि रहै देलकै आय तोरा कहै छियै 20 दिन एहि मौगी के बात पर तू नहि आयल कर आ तैयो तू एहि मौगी के बात पर तू साइकिल पर बैठ गेला बहुते दुखा रहल आदमी बाबूजी केना नहि दुखेता बाबूजी आय, हमरा बाबू के दुखाइ छोड़ि दे। है तऽ छोड़ि दो दोसर दिन फेर ने घुमा देबो आया तऽ दुश्मनी कोई नहीं गेल गए जे जे गिरा देले चले चले मरे के जोगाड़ में छी तंग करै छै आब नहि तंग करही हमरा बाबू के छोड़ छोड़ हटा दियो ने साइकिल नहि देबै देख, मारबो साइकिल सोझे कपार पर बजारि देबो अखन देख जाग देख जाग अरे ओए ए गम मगी ठार ठार ना भागला कता बोहा के पोता ले हमन मा आँ केना हमरा बेटी के मारलक है चार चोरी के मार बदर खसुआ है जा वाला टुनकी वाला आँय देखे में इतना टा है तऽ बियाह कऽ लेलियै बेटी के आ से हमर बेटी के मारलक है चार चोरी के मार रे भले हमर बेटी तनी बौक है चाहे बता है लेकिन काम धाम तऽ सब करै है आँय आ से समधी साहेब हमरा फोन कयलन है देखी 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 बजर खसुआ आइ हमरा दिने लागल है दिने लागल है टेम्पू में एगो मौगी है जा वाली चुनकी वाली बजर खसुनी चप्पल पर लात धऽ कऽ चप्पल तोड़ देलक से अछैत चप्पल में खाली गोरे जा रहल है आँय आ रास्तामे झोरा ढनमनाइ आ से हम समधी साहेब फोन कलखिन समधी ने एना दिन एना जात छिकै अखनी नहि ओकरा हम खिचार कऽ पिचार देली ले मनमा के हमरो नाम नहि खिखी पुरवाली हमरा सब भेंट कहाँ भेलै हँ केहन केहन बाबूके आ केहन केहन भैयाके तऽ हम सीधा कऽ देलियै आ उ डेन भनके ले मनमा की बुझलकै रे हमही चतुर छियै जे पंचायतीमे हम बैठ जाइ छियै से पंचके आ मुखियाके तऽ वैल्यूए नहि दै छै आ ओ बजर खसुआ ले मनमा की बुझलकै जा छियै नहि ओकरा हम सीधा कऽ देली तब की बाबू हाँ हम ज्यादा दिन नहि जीबब ई की बाजल छी बौआ ई की बाजि रहल छी तू सही बात बाजि रहल छै बाबू सही बात रह बाजि रहल छै कथी सही केना बात? जीबै हम कहक तऽ तू यहाँ आय। जकर बउए अकल बाकल आ बताह सनकल मिल जेतै उ मर्दाबा कहियो जी सकै है चैन तोरा से। कोनो चीज के दिक्कत होइ छौ खाइयो पिए के आ सुतैयो सबके दिक्कत होइ छौ से कह। देख आँय? हमरा तऽ भगवान के दया से कोनो चीज के कमी नहीं है आँय हाँ एते धन संपत्ति यऽ माल जाल यऽ भगवान भगवती देलक घर दुआरि सब किछु देने यऽ। आँय। आ तो भी एकेटा कमी यऽ तऽ बहुके कमी यऽ। आँय। अब कहत जे मर्दाबा के उ बहु बताह सनकल निकलते ढल्ली निकलते उ मर्दाबा कहियो चैन के रोटी खा सकैए तू है का ओकरा नहि हेतै तऽ राँची में देखा देबै तऽ अपने ठीक भऽ जेतै। हाँ नहीं ओकरा हेतऽ तऽ ओकरा रांची देखा दक नहीं तऽ ओकरा नहिरा भेज दक दूगो में से एगो कतौ कऽ दक ओकरा पहिले तभी देखा हम देबै चैन तब से ई जी। ठीक भऽ जेतै। फोन कऽ देने छै। केकरा? ओकरा साउस के। केकरा साउस के? साउस के। हमरा साउस के? हाँ। अच्छा तऽ साउस के पाने फोन कऽ देलक। हाँ। आबै है कन हम अपना साउस के कहबै सबटा बात। हाँ। हेतै तऽ लऽ जेतै अपना बेटी के अपने संगे आ नहीं हेतै तऽ रांची ओकरा भेजवा देतै। आबै के हेतै। पोता ले हेमा नमा। आँय? अहाँ के नहि रांची भेजतै, अहाँ के नहि रांची भेजतै, हमर ए, बेटी के रांची ई भेजतै। किया न करै छी? अहाँ तऽ चुप्पे रहू, सामने। अहाँ तऽ चुप्पे रहू। अरे अहाँ की बुझै छी? अहाँ की बुझै छी? लाल मस्त माछ के बेटी है, आँय तू घाटा पर के बेटी है, जहाँ रांची में बेच देबै। आँय? है, बेचै तऽ दऽ रांची कऽ। भेजबै तऽ कतऽ भेजबै? आँय? रांची में सब भेजबै। पागल के तोरा जेते करैया। कथी पागल जेना करे? कथी पागल जेना हमर करे? सफर बौआइत रहैया भरि दिन गाछी वृक्ष बौआइत रहैया। गाछी वृक्षी बौआ रे काम करबे नहि करैया कोनो। फांसी तऽ हम अपन बेटी के लगा देलियै। हाय खोरी के बाप आ हाय खोरी है के चुप। बेटा। बाप के आलू हाय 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 केने छी। जे हमर बेटा या के देबै अहाँके बेटियो नहि यऽ। साला के अहाँके बेटी से बियाह कऽ के साला के आब जाके हम पछता रहल छी। है कथी पछताइ छी? पछता कथी नहि छी। पछताइ छी? जब अहाँ बुझै छलियै हमर बेटी याकल बाकल या ढलेल या आँय, बताह सनकल या तऽ हमरा कपार में सटबे नहि करितहुँ अपना बेटी। है कथी ढलेल है यौ? कथी ढलेल है? अहूँ से खराब है, अहाँके बापो से खराब है। आँय? खराब नहि यऽ अहाँ जते बुझै छियै से। खराब नहि है। बात बेसी बाजथुन नहि माय, बैस बैसथुन आ सबटा हम बात कहै छियै हिनका। कथी हम बैसब? बैसू हम ने नहि पहिले। बैसब, हम भी अहाँके दूरा पर हम थूको नहि फेकब। चुपचाप हमर बेटी के आयो, हमर बेटी के अहाँ सब कला मार छै। अखन पर हम नहि उलट देली तऽ हमरो साउस माय। कथी? बाप हमर मार बेटी गेल कोना छै। हाथ कैला छोड़ै छै? हाथ कैला छोड़ै छै? देखियौ हाथ केना नहि छोड़ियै, हद से ज्यादा करे लगै है कने उदंड। आँय तऽ ओकरा मारबै पिटबै नहि, समझेबै बुझेबै नहि तऽ के समझेतै? आँय हमर के बेटी समझे? हमर बेटी अब के अहें कहियौ हमरा बाप के साइकिल पर बैसा के आ जाके खेती में ढुलका देलकै। आँय हाँ यो गाय के हमरा खुद हड्डी ढुलका देलक। गाय के हड्डी तोड़ि देलकै, बानर के हड्डी ज्वाइंट करबेलहुँ हन। तो अखन ठीक छी। अब अहें सब कहियौ तऽ आँय, कहाँ एते गेलै हमर गाँव छनर बेटी? देत अहाँके बेटी हमरा। हाय हमर बेटी कहाँ गेल? खोजी ने बौआ कमर एते गेलै राखू, से। हम घर पर से हम नहीं आबै छी। हाँ, लेने आई घर कनी पर ना आबै। पसर के। हाँ। ले ले आउ। समझे ने तामत पीस नहि करू, एते गुस्सा में आबि जाइ छियै से तुरते पिनपिना जाइ छियै अहाँ। एगो बात कहू? है कत कहबियो? हमरा जे शादी कऽ लिअ हमरो भगला घरवाली। हो गया। बढ़िआँ रहत। भगला की? ओहो बूढ़े भऽ गेल। बूढ़े भऽ गेल। हम तऽ अखन सन्नी लियोनी के 2 कॉपी छै, अहाँ कहाँ छी? हम नहि छी। अमरेश पुरी के बाप छी। चलू ने कऽ लै छी। की हेतै? है? अहाँ हमरा हमरा नहि यऽ कमी कोनो चीज के। अहाँ जरे जे हम अखन बियाह करब तऽ अहाँ हमरा कमा के खियाएब। कमा के किया नहि खायब? बैसा के खियाएब अहाँके। आँय? अब जहाँ से हेतै तहाँ आँय, से। ई बुढ़ारी में कोन काम करब यौ? काम के अपने काम करै छी तबे तऽ हमरा फुर्सते नहि रहैया। देख छी कते माल जाल छै। बाबू हौ। हँ बौआ। ने कहलहुँ कि हिनकर बेटी तऽ घर पर छेबे नहि छै। घर पर नहि छै? नहि छै बौआ रे। नहि हो बाबू, कतौ नहि मिललै हमरा तऽ। बाप रे बाप। पूरा हमर बात। बेटी के अहाँ सब मार के फेंक देलियै, मार के फेंक देलियै ने हमर बेटी के। देखियौ सासु। मारि के थोड़े अरे फेंक दै कहाँ ककरो भागि पूछ गेलै के लिए तऽ। ओकरा दबारबे के लिए, डांटबे के लिए। आँय, हम किया मारि के फेंक देबै हिनका? अखनी हम 112 पर फोन करै छियै, दुनू बाप बिता के भीतर न करबै। नहि, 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 ई सब एक सौ बारह पर फोन कतला करबै अहाँ? आँय, अहाँ चाहै छियै दुनू बाबू जेल के हवा खाय? चुपचाप हमर बेटी के खोज कर लाउ, नहि तऽ ई हियाँ पर अखनी 2 गो लहास उठा देब। बाप रे बाप, हाँ। बाबू हौ। रे गरमा गेलै। कहाँ खोजियै एकरा हौ? आँय। कहाँ लड़की खोजियै? के भाई सब ने। खोजि लेलहुँ, लेकिन कतौ न पता चलल। कनिया। पाछाँ न- कहाँ चलि गेलै? पाछाँ न छोड़ब हम हमर बेटी के कहाँ खोज गेलै कर। गे? हमरो नहि देख रहल छियै। अरे तोरी बहिनी बाबू हौ। अरे हम तऽ क्या मर देखा जाना। कहो? अरे तोरी के छै गाछ। क्या देखा गाछ पर है छड़पल हो मौगी। बाप रे बाप। देखा हा, देखा हा। देखा हमर कते बेटी के मारलक है, हमर बेटी दौड़े गाछ पर नुका गेलै। आब तऽ औरो नहि छोड़बै, आब तऽ औरो हम लाश गिरा देबै। उतर तऽ गाछ, लिया उतर, लिया उतर। कोला मारबै। कोला अहाँ के बेटी कोला जब कहाँ एतऽ से? छलै तऽ एक बेर किया नहि बाजलै? कोला ले। से हम बाप एतऽ रे, छी। कोरा नहीं लेबो गे छौ, हम अपने मर जाबो। कोला ले ना। हाँ, ससुर के लगो बानर के हड्डी, तू की चाहे मार के कुत्ता के लागे। कोला ले। भाई गे, भाई गे, गे छौरी, गे उतर गे। भाई गे। बुझा बुझा मे मे my. मार दे, गिर गेलै। मार दे। दे। भाई हमरा बाप के तऽ मारबे केला, तू अपनो माय के चाहै छी मारि दियै? हाय मारे तो मार सदे फिट कऽ देबो तोरा हम। सबके चाहै छै मारिए दियै। देख लेलखिन माय, देखलखिन। आगे छौरी, आगे आम गाछ पर तू किया चढ़ल छली रे? मारे मन से मारे। बुझ जाओ, बुझ जाओ, हमर बेटी झूठा नहीं हमरा बोलै। हमरा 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 बुझा बुझा के बाबू, हम मारै छियै कखनो? आँय, ई एनाहिते कहैत रहै छै, फसबैत रहै छै। आब तू यहाँ कह केना हम जीव? मन तो होइया यहाँ गोबर में मुड़ी रगड़ के मरि जाओ। ना ना ना, ई सब ने बाजू। ए चलते तोरा गुजारा न होइलो, ए चलते तू हमरो बात सुनबै छै अपना। हाय में ल जाओ तो अपना बेटी के अपना जगह, हम नहीं रखबै। ले नहीं, मान, नहीं, नहीं, नहीं। ले मान। हम भले दोसर बियाह कऽ ले, दोसर मौगी के अपना घर में आनि लेब, लेकिन हिनका बेटी के नहीं राखब। ले मान, केहन बात? नहीं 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 नहीं। एहे, अरे हेतै तऽ हम ओनाहिते रंडवा हम जिंदगी बिता लेब। देख देख देख, हमरो गाल के खा जात लागे जा दोसै छै से। देख जा, देख जा। तखनो चैन तोर नहि दियर हौ। देखिए, दियर देखिए। हौ। ले मान, मारे से कुछ होई है? दाय निकल बा। कहलियौ नीक जेना रह न, नीक जेना काम धंधा कऽ कऽ खो आ घरे में रह। हाँ हम जाके खाना खिया दे छी त। देखी देखी, ससुर तऽ जिंदे आउ गाय के खियाबे ला तऽ तू कला खिया दे? हाँ, घर धंधा के काम कर आ घरे में रह, घरे में पड़ल रह, बुझले? पड़ै छी त मारे। हाँ, देखे देखे, ले मान, कला मारै छै गो, कला मारै छै पड़ै। मारै नहि छै, समझाबै छै। कलंक हमरा जोड़ै छथिन माय, कथी ला जोड़ै छथिन? आँय? बात तऽ सही है। बेटी के समझाबै नहि छथिन, काल बाकल के साला के कपार में साटि देलखिन हमरा। आँय, आब जिंदगी भरि हम ओकरा झेलू? लऽ जाउ, लऽ जाउ ओतऽ से, हम नहि राखबै। एना ए। केना? दाय, आँय। तोरा सामने में हमरा बेइज्जत करे हम नीक लगे हो तोरा? ना ना, अब आराम से रहबे न, भात मार खैबे न, घरे में पड़ल रहबे न। हाँ लेहमान, अमान गेलै, अमान गेलै, बुझ लेहमान। हाँ। कहलियनि की समझी साहब, हमरा जा जात, हमरा बकरी बिया वाला कखनियो बिया जेतै तऽ ओकरा फेर my नार खिरसा पुरन पठा के- दिए। हाँ? खिरसा। जब भैंसी बिया तब ने खिरसा भेज देबौ। हाँ? जाइ छियनि लेहमान की? बाप के अलुआ समझा देलखिन बेटी के। बाप अलुआ, आब की करबहक बाबू? आँय? आब तऽ झोल रखैये पड़तौ ने। कहलियनि हल्ला गुल्ला करे से कोनो समस्या के समाधान थोड़ी हो जाए रे, आपस में विचार लेल के बाद जा यो घरे जात। आब रहतै हिनकर बेटी सही से? रहते न, रहते न। समझलखिन बढ़िया जकाँ? समझा देलियनि। दाय, घड़ी में रहिया के आ घड़ी में खाइया पिया, घड़ी के काम कर, बस घरे में रहतन के। ठीक है माय, जाइ छथिन तऽ गोर लागै छियनि। खूब खुशी रहत, खूब खुशी रहत, खूब खुशी। जाइ छथिन त गोर लागै छियन। बुझी। अरे बुझी। देख। गे छौ। ई हमरा गोर लागि रहल लगतै है। ककरो गोरा लागै छै। खूब खुशी रह, बाय। खूब खुशी रह, खूब खुशी। जाइ छी हमरा के? संग कहाँ के नहि था है तऽ आब के मुँह ताकै छै तू गुबुर गुबुर? हाँ, जे बेनत से ने घर घर जो, घर जो, काम धंधा करिया। देख जा, देख। देख। देख, अखन तो नहि सही भेलै, एते समझलकै से अखन तो नहि। कहै नहि छै भैंस के आगे बिन बजाबे भैंस करे पुगरा। भैया, एकरा एते समझेला के बादो देखल हक एको रति समझ एलै? आँय, एको रति नहि समझ में एलै। ला, उठबै छी। दाइ गे दाइ, कते लेट भऽ गेलियै से कोनो घरके काज उज नहि भेलियै, केना सुता गेलियै हमरा। आया कनिया, अहाँ? हाँ। केना केना एलियै? अहाँके कहली की। हाँ। हमरा भूख लागल है। खाना नहीं बनेलियै घरे से? नहीं, खाना बनबै के मन नहीं कहली है। हाँ। आया तऽ खाना नहीं बनेलियै तऽ घर वाला ससुर कथी खैलक होइत? ओ बना के खा लेती ना। आय, ओ केना बना के खा लेतै? मर्दवा कोनो खाना बनलियै? कहली भात नहीं आ दूना हमरा खाय ला, बड़ भूख लागल। सब गोरा तऽ खा लेलकै, सटि गेल होती होती एतबे भात बचल, खबै। आनि दिअ ना। सोयाबीन के तरकारी भात भेली, खबै? हाँ, हमरा सोयाबीन बड़ नीक लगै है सोयाबीन। हाँ, आनि दिअ ना। ठीक छै, लाबि दै छी कनिका। हाँ। होतै। घोल में आ। नहि तऽ बहरा धरै छियै, घरमे खाना नहि रहै? हाँ, घोल में मिलो है। हम देख लेलिए, देख लेलिए कतऽ जे खाना निकालल के देख लेलिए। आया खाना आइ तो धैने रहबे कथी चूल्ही चौका रही है कि कथी? हम देख देखी ओए लोटो छलै, पानिओ छलै धैने, अपने लागी छलै खाना कारने से बिछाना छाना झाड़ि के तब खुआबी। आब अहाँ चलि एलै तऽ अहीँके दऽ देलियै। आँय, हम खा लेबै ना, हम खा लेबै तऽ अहाँके पेट भरि जायत। तऽ अहाँ खा लेबै तऽ हमर पेट केना भरि जेतै? केकरो बिना केकरो पेट भरि जाइ है? हमरा बोले के भूख लागल छलो। खलू केहन बनल यऽ खाना? यऽ बहुत नीक बनबै छी अहाँ। आइए तऽ मुजेलिया वाली नामी तऽ कामो करबी तऽ मुजेलिया वाली जी का ना, खाना पीना तऽ देखबे करै छी अहाँ कते नीक से बनबै छी हम। दैया के दैया, जेना अपना घरमे खाना पीना नहि बनबै तेना चलि अबै ठुकल। हमरा गाड़ी दे दियौ। अहाँके केला गाड़ी पर? अहाँ तऽ कनिया छी, अहाँ कनियाके कोनो गाड़ी पड़ी लोक? खालू खालू जलेली। हम नहि कनिया छी ना। हाँ, अहाँ नहि की कनिया छी? हाँ। आइया तऽ मुकान के के छै बनेने केहन? छिंगाल किने छियै। ओ सिंगार छी? हाँ। हाँ, अहाँके बड़ नीक लगै छै। हाँ, हमर माय सब कहै छिंगाल खा के लगबी छाछुल में तऽ नीक लगबी। ओ एकटा बात पता यऽ? कथी? हम छिया के कोला में खिला लै छियै। बा केहन छी, साँके कोनो कोरा नहि खेलबै है? ससुरो कोला में खिला लै छियै। बा ससुर तऽ बाप देखा भेल तऽ ओकरा केना कोरा नहि खेलबी अहाँ? नानी ताके नहि ताहि दुआरे। ए तऽ नाइटानी के कथी ससुर नहि लागत? ओ बौए हवा। लो पानी पिउ। आइया अहाँके घरवाला कोन काम काज करैया? तोरी बहिनी, पूरा ई गाँव बौआ गेलहुँ लेकिन कतौ नहि पता चललै मौगी के। अरे तोर बहिनी रब्बाई, ई मौगी एतऽ आबि के गोबर गोबर खा रहल छै। आँय, आ हम ओतऽ दुनू बापूत भाय भूखे टेटिया रहल छी, घर पर खोजि रहल छी पूरा गाँव से कतऽ गेलै नहि गेलै, आ तू बौआ, ओतऽ आबि के खाइ छह गोबर गोबर? आँय? ये अहाँ के अंगना आयल तऽ यहाँ खाय ला किया दऽ देलियै एकरा? आइया अते खाय लागे मंगती तऽ नहि देबै? केहन बात बैठ हाय, ना? अहाँ सब तऽ और परिका देलियै एकरा। ए ओहन बात नहि बाजू। उनटा ले बड़ा खाइबो खाइ छी। उनटा ले खैबो करिया मांगि मांगि के, उनटा ले अहीं बजै छी। है तऽ अहाँ के सिखाने होइया जे खाना पीना अपने से ए हम बना के कथी खाउ। सिखबिया? आँय? अहाँके पता ये, बथानी पर चलो दुनू बापू, कहलहुँ कि खाना पीना बना के रखने हेतै, जाइ छी खाय पियब आ गेलहुँ तऽ भाई एकरा पता हे नहि। अहाँके घर वाले अहाँ सजी के नहीं होइया राखे लागी सैत के से राखब आ दोसर घर में की फिर हवा। एहिमे तऽ अहाँके कोनो गलती आँय? नहि। हमर कोन गलती हवा? कोनो गलती नहि यऽ। अहूँ तऽ जे लपै गलती छी। है से यहाँ होगी। ए, चल चल, उठ उठ। औंठा खाहू लागी दे। उठ। औंठा ले सब गाल लगा के मारि देबो तोरा, हम फिट कऽ देबो एखन। बहु पता मार सब बहु बात। पता के कहियो हमरा के लगै छी औंठा ला के खाऊ ला त औंठा ले हम बातो सुनि ले। भाई, हम बात नहीं कहब तऽ बात अहाँके नहीं कहू, जाओ ओनी से हमरा घर से, जाओ अहाँ सब निकलू। जब हमर बहू हमरा आइ भी से आके बहू के टोपे नहीं देब हम। नहीं टोपै दियौ अहाँ सब, तोरा कारण भाई सब बात। ए, जाओ ओनी, जाओ हमरा घर से निकलो। ससुर जाके हमरा कारण गरिया के मारो मार हमरा। निकाल एतऽ से। आ बाप निकाल। कहत। तोरा के कहलको बे मुगी? के कहलको तोरा एतऽ आबै ला? हमरा भूख के लागल कहने छल। छलै? भूख लागि गेल छल तऽ तू दोसर अंगना मे आबि गेल माली छलही। ने कनी माली अपना ने। घर में तोरा नहीं बना भेलौ। जाओ ओनी, झगड़ा लड़ाई करब, जाओ ओनी। है लिया अपन लोटा। जाओ। लिया, चल चल मुगी। दैया के दैया, औंटा ले खाहू लागी तो औंटा ले केहन केहन बात बजिए से कैला हमरा बहू के सिखा पढ़ा देले खाय लागे मोंगिया। केहन आदमी के जाने गेली हम नहीं छले ना आदमी के देखने। रे दोस्त। हाँ दोस्त, बात। देखै छियौ बड़ा मनुआयल छै। की कहियो दोस्त। की भेलौ से? ये दोस्त, बहू के लय के परेशान रहै छी भेल। बहू के लय के परेशान? अरे, की बतैयो दोस्त तोरा, अरे याकल बाकल कपार में हमरा सटि गेल, ओकरा लय के तऽ तंग तबाह भेल रहै छी दोस्त। आँय, आ एतबे नहि, चौबीसो घंटा जेना बकरी के हे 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 केने करैत रहै लोक सब, तेना ओकरा पाछे हम हे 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 केने रहै छी। ओहि अङ्गना से बजा के आनै छी तऽ ओहि अङ्गना भागि जाइए, ओहि अङ्गना से बजा के आनै छी तऽ ओहि अङ्गना भागि जाइए। आँय, अपना अङ्गनामे तऽ कखनो टिकबो नहि करै छै, आ जखन टिक गेल तखन हमरा बाबू साथे तऽ बुझिते छह की कऽ दै। सहीमे तबाह छै? बड़ तबाह छी। तऽ एगो बात कर ने। मन तऽ होइए कखनो कालके की दोस्त कि एकरा से केना पाछा हमरा छूटल। अरे हट, से नहि कही। छूटि जेतौ पाछा। छूटि जेतै पाछा? हाँ, सुन ना। की? तोहर घरवाली छौ ने? हाँ। तोरा बेच ले ने। बेच दिए? हाँ। हट भाई, बता सन का लेतन मौगी कहूँ बिकाई है? हाँ? दू बुड़बक नहीं तऽ मौगी बिकाइ नहि छै। ए बे, का केहन बात बाजै छै दोस्त? सहिए में कहै छियौ। जकरा नहि मौगी छै तकरा से पूछी। ओ केना नहि बिकतौ मौगी तोरा? अरे दोस्त, हाँ? कहलियो तऽ ई के लेतै रो, आकल बाकल के के लेतै, बताह सनकल के रो? अरे आकले बाकल कहै छी, जकरा मौगी नहि छै, नांगर लूल बौक बताह सब लऽ लै छै, बुझलै कि नहि? जकरा बहु नहि रहै से? हँ। तऽ कोन एहन आदमी है से लऽ लेतै रौ? लऽ लेतौ, हम हमरा तोरा बहुके। बेचबा देबौ। बेचबा देबही? बेचबा देबौ। बेचबा देबही? हँ रे। तऽ ठीक छै, तू पार्टी के ओरिया, हम बेचबै, बेचै लए तैयार छी अपना कनिया। पकड़े तऽ पार्टी तऽ ओरियायल छै। पार्टी ओरियायल है? हँ, ओरियायल छै। तऽ चलल जाय। तऽ भाइ, चल। अखन के अखन हम बेच देबै। चल, एगो सेठ छै ने, ओकरा बहु नहि छै। तऽ ठीक छै। ओकरा तोरा बेच। चल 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 चल। बोले सेठ साहब, गाड़ी यहाँ पे क्यों खड़ा किया है? कितना अच्छा तो हम लोग जा रहे थे। देखो ड्राइवर जी, हाँ। भगवान का दिया हुआ सब कुछ है मेरे पास, छह छह गो गाड़ी है, आलू प्याज सब खेत में भरा हुआ है, हाँ। लेकिन एगो नारी का कमी है। मैं सोच रहा हूँ कि एक नारी मुझे मिले और उसी के साथ मैं जिंदगी बिताऊं। अरे और कितना दूर है अरे सेठ हैया साहब का बगले गाड़ी? में है, अब चिंता काहे करते, वहीं सेठ साहब बैठल हैं। अरे दोस्त, तो बगले में बैसा है तखन से कर रहा है। अरे आगे आगे आगे। ओ यह गाड़ी है? हाँ, यही गाड़ी है। अच्छा, यह में सेठ साहब हाँ। तू सेठ जी खोलिए सर। आ गई। अच्छा, आ गए। हाँ हाँ। जाओ, ओहि गाड़ी में बैसू गन, जाओ। हम बैठाइए। अहाँ कहै छलियै ने मेला घुमबै दऽ, तऽ उएह गाड़ी में बैसा के मेला घुमायत। हाँ। आइए। मेघ में हमें बैठिए। गाड़ी में बैठबै। हाँ हाँ, गाड़ी में बैठिए। बैस जा। मेघ ये लीजिए। लीजिए, हो गया ना? हाँ, पूरा पूरा है ना? पूरा भरा हुआ है इसमें। देखियो, जते के बात भेल रहे ओते ओते नहीं पूरा, तकर बाद अहाँ के हम देखा देब। ऐसे बात करते हैं? बात जुबान पक्का रखते हैं हम, ठीक है ना? जितना बोले हैं उतना उसमें भरा हुआ है। ठीक है ठीक है। अरे हम है ना, कोई दिक्कत नहीं होगा, पैसा होगा अच्छा, पूरा, हम दोस्तों बात पर करेंगे। हम विश्वास। अरे चुपिए ना, काहे हल्ला करते हैं? अच्छा, तू है आब ना के नहीं, तू यहाँ जो मेला देखे ला, हमरा नहीं निक लागैया मेला। मेघ में मौसा छन के है। हाँ, मौसा मौसा छन। जेतै। मौसा तोरा घुमा देतौ मेला। मौसा तू चलिए, जेबा। मौसा नहीं, हम जो है ना तुम्हारे होने वाला पति है, पति। हमल छियावा। अरे स्या वहाँ नहीं, स्या हम है, क्योंकि तुम्हारा स्या जो है ना हाँ। बेच दिया है। मेघ हमल छिया हमरा बेच देलकै। गई मेघ, हाँ। केन बात कोई हम छिया की? हमरा कोई बेच देलकै। के? ई मलदेवा हमरा कोई बेच देलकै। यो यो ये ना सुन तो, ई बात अहाँ किया कहि देलियै? सही में। बता के आँय, अगर जे कोनो बात एक बार सुन जाए ना तो ओकरा दिमाग में अटैक भ जाए। आँय, ई बात अहाँ के के कहने छल कहै? हाँ, अब चिल्ला रही थी इसीलिए ना बोल दिए। हे चुप। है, पैसा चुपचाप दिए है बैठा इसलिए। मेघ हाँ। हमरा मौसा देला ना, ये मेरा देखला कोई बेच देलको। के? आइए ना, बैठिए ना। बेच पैसा ला दिए कैसा? है ना। नहीं जेबे। ओह, कहाँ? हम नहीं जेबे मेला देखला, हम नहीं जेबे मौसा देला नहीं जेबे हम। अरे सुनू ना, सुनू। फौजी। ए, चला, बैठाइए ना, बैठाइए राम इसको। हिलोरा पर झूला। चल। झूला झूला, हम नहीं जेबे जो। ए दोस्त, पकड़िए। पकड़िए। अब की चलो, अब की चलो। हमरा बेटी के बेच कर अहिना सुहक्का उड़बै हसन सुहक्का। हाँ? हमर जल्दी बोल। बेटा नहीं चल हम की चलो आगे। तोरा नहीं छोड़बो, चरसा टान देबो। अरे समाज के बेटी है कि तू गता कितने कुर्बानी के बेटी है, चिक्की कमान में घुसा घुसा आ के जा, मारबो, जा दे, घुसा जा घुसा दे। के। अब हो गेला, जल्दी बोल, जल्दी बोल, हमर बेटी का बेटी का हमरा नहीं अब आलू कमा लग गेलै से। नहीं मालूम। ले। ओहिमे धकेल दियौ, धकेल दियौ। टांग पर टांग लऽ कऽ छोड़ि देबौ। जल्दी बोल, जल्दी बोल, हमर बेटी का। अरे की बुझलही? समझा बुझा के चल गेलै तऽ की बुझलही? छोड़ देतै। बुढ़बा खैतै से की? बुढ़बा खैतै से की? जेबे नहीं जेबे मौसा छन नहीं। देखिए कहाँ भाग रही है, कहाँ भाग रही है। जा, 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 जा। बाद में मिलेगा, पहले चलिए मेरे साथ, चलिए आइए। आप कौन है, आप कौन है? हम एकर मैं है। अरे मैं है कुछ है, उससे हमको मतलब नहीं है, उसको बेच दिया है हम। क्यों के चिल के तब बेच ले, हमरा मारै छौ से साला आदे तारे तूरा करबे जाओ मार चलू आज बात। हमरा आई मौसा तो बेच देलकै। हम खरीदे हैं उनको, चलिए चलिए। जेबे। देखिए। भोगिया ऐ, घंटा कह देबो 32 को। ऐ, कैसे बात करती, कैसे ए, चेला चेला क्या कैसा ना, कहाँ पे आकर हमको फंसा दिया? अरे करेंगे नहीं, जब ये डुप्लीकेट ब्याह करेगा तो ऐसा होगा। इसमें हमरा दोस्त है इसी तरह चप्पल जूता लगेगा हम चलते हैं। पाँची पाँची दाग देबो नहीं सब। नहीं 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 नहीं। वहाँ तो पोता ले हम मन माथ ले हम ले हम पोता की बोले की बोले लहसुन की छोड़ दे बाब ना छोड़े वाला छी जाओ हमरे नाम है आ चल चल दरोगा पुलिस में चल अखन एप्लीकेशन द छै थाना में दुनू बाप बेटा के ने भीतर करबैली तब चल चल मैं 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 कहाँ लऽ जेबै कहाँ थाना पकड़े कहाँ लऽ जाइ छी आँय। अगर केस कऽ देबै हमरा दुनू बापूत पर तऽ जिंदगी भरि के लिए हवा लात के हवा खाय पड़त। ताहि दुआरे एहि सबके चक्करमे नहि जाउ माय, नहि जाउ। नहि जाउ तहन करम कला करै छी आँय। अखनी जब हम आधा रास्ता से घूर कऽ अयती रह तब तऽ हमर बेटी दोसर हाथे चल जात रखनी। अखनी हम अछते बेटी में बेटी वाली हो जाइ छी रह आँय। नहीं लेबै मल दवा ला ई मल दवा हमरा माय बेच गलती जाए। भऽ गेलै माय, माफी मांगै छियनि। माफी बाबू क्रिया खाइ छियनि एहन गलती सरवा नहि तऽ हमर क्रिया खाइया सरवा नहि तऽ करै छी तू आ हमर क्रिया खाइ छै। गलती के माफी मांगा छियै? हाँ। आँ? आन दिन के बाद एहन काम ना न करबै। एहन गलती नहि करबै। हाँ तऽ हमरा कहला से ना होत, सब्सक्राइबर बाबू सबके कहि जाओ। सब्सक्राइबर बाबू के देख लेलियै। सब्सक्राइबर बाबू अपने सब सही बात हमर साउस माय कहै छथुन जे गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। आइयो पागल सनकल कनिया आब भइए गेल तऽ की ओकरा अहाँ बेला देबै? ओकरा दोसर हाथे बेच बेच देबै? आँय आइयो माइए बापके जे बाल बच्चा कुपात्र भऽ जाइ है तब की करै है ओकरा? आँय ओकरा बेच दै है, ओकरा मारि दै है कि ओकरा बेला दै है? आँय कि ओकरा राखै है समझा बुझा के? तऽ नहि ते आब दुनू मियाँ बीबी छी, आब दुनू प्राणीमे अगर कोइ एगो नीके भऽ गेलै आ कोइ खरापे भऽ गेलै तऽ नीक आदमी ओकरा समझा कऽ रखतै ने यौ। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम करै छलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।